अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर राजाक पोथीक अध्ययनक समाप्ति अछि, मुदा पवित्र पोथीक अध्ययन कहियो हमरा लोकनि समाप्त नहि कऽ सकैत छी, किएक तऽ एहन वस्तु अछि जे हमरा सभक जिंदगी के एहन निधि थिक तकरा हमरा लोकनि कहियो अपनासँ अलग नहि कऽ सकैत छी। आजुक दिन हमरा सब 24 अध्यायक अध्ययन करबाक आ तकरा बाद 25 अध्यायक मुख्य मुख्य बातक देखबाक परमेश्वरक बातक एहिठाम सुनबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। तहन स्पष्ट रीतिसँ अभिव्यक्ति करैत अछि कि परमेश्वर अपन लोकक सहायता करैत छथि। आब आउ आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अर्थात एहि अध्याय के पहिल पदक दिस ध्यान देब। हुनका काल में बेबीलोनक राजा नबूकत नसर चढ़ाई कयलथि आर यहोयाकीम 3 बरख धरि हुनका अधीन में रहलाह। तहन ओ सब घुरि कऽ बलवा कयलाह। आखिरी दुनू अध्याय यिर्मयाह के 52 अध्याय के बड निकट अछि, अर्थात राजाक पोथी में हमरा सब हुनक प्रभागक प्रकट होइत देखैत छी, किएक तऽ विद्वान सब कहैत छथि वा निष्कर्ष निकालैत छथि जे एहि वृत्तांतक स्वयं यिर्मयाह लिखने छलखिन। राजाक सिद्धांतक एहि सिद्धांतक अभिव्यक्ति करैत अछि कि मनुख जातिके परमेश्वरसँ सैद खनि डेरायके जरूरत छनि आ हुनका सन्मुखमे रहबाक जरूरत छनि। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिल एहि बातक दिस इशारा करैत अछि कि जे केओ परमेश्वरक नजरिमे उचित काज नहि करैत छथि हुनका परमेश्वरक न्यायके सन्मुखमे ठाढ़ हुअ पड़तनि, अर्थात हुनका भोगऽ पड़तनि। जेना कि हमरा सब देखलहुँ हेँ कि मनस्सेके कालमे परमेश्वरक सकीना ग्लोरी ओहिठामसँ पड़ा गेल रहैक। कारण छल मनस्सेक नीक लोक नहि रहैत, कारण मनस्सेक पाप। आ एहिठाम एहि कारणे हमरा लोकनि देखैत छी कि हुनका सभक गुलामीक लेल सेहो पठाओल गेलनि। आ बड निर्दोख ओहि खनक लोक छलाह, मुदा एहिके बादो हुनका ओतऽ जाय पड़लनि, किएक तऽ राजाक कारणे देखा देखी कऽ कऽ बहुत केओ पाप केने रहथि। जँ अहाँ एहि अध्यायके 4 पदक दिस देखबै तऽ पायब, आ निर्दोखक ओहि खूनक कारणे जे ओ कयने रहथि, किएक तऽ ओ यरूशलेमक निर्दोखक शोणितसँ भरि देने रहथि, जिनका प्रभु क्षमा कऽ देने छथि, वा एना कहियो कि जिनका प्रभु क्षमा कऽ देने रहथिन। हमर भाई बहिन, जिनका प्रभु क्षमा कऽ देने छैक तकरा हमरा लोकनि अक्षमा नहि कऽ सकैत छी, अर्थात हुनका ऊपर हमरा लोकनि दोख नहि लगा सकैत छी, किएक तऽ प्रभु हुनका क्षमा कऽ देने छथि, मुदा हमरा सब हुनका एहि तरहक कोनो दण्ड नहि दऽ सकैत छियनि। ई बात तऽ सत्यक अछि जे प्रभु समस्त पापक माफ करबाक आश्वासन मनुख जातिक देने छथि, मुदा एहन किछु पाप अछि जकर माफी कोनो परिस्थितिमे नहि अछि। ओ महत्वपूर्ण कथा थिक कि जँ अहाँ पवित्र आत्माक विरुद्धमे पाप करैत छी तऽ एहि पापक माफी नहि होइत अछि। प्रभु यीशु मसीह हमरा सभक पापक कारणे अपन प्राण दण्ड दैत छथि, अर्थात अपन प्राण सूलीक ऊपर चढ़ि कऽ गमा दैत छथि, आ एहिके बादो जँ हमरा सब हुनका लग नहि जाइत छी आ हुनका अपन प्रभुक रूपमे स्वीकार नहि करैत छी, तहन हमरा सभक माफी कोना कऽ होइत? हमर भाई बहिन, अहाँक माता पिता जेना सब किछु अहाँक लेल करैत छथि आ एहिके बादो जँ अहाँ हुनक आदर नहि करबनि तऽ अहाँ माफीके पात्र कोना हुनका नजरिमे बनि सकलहुँ हेँ। यैह बात आजुक दिन हमरा सब परमेश्वरक ऊपरसँ देखैत छी। परमेश्वरक दिससँ सभटा काज, सभटा योजना अहाँक लेल बनावल गेल अछि। मुदा एहि योजना के अंतर्गत प्रभु यीशु मसीह अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ दऽ देलनि, जाहिसँ मनुख जातिक लेल उद्धारक बाट खुजि जाइक। मुदा एहिके बादो जँ हमरा सब हुनका अपन पिताक रूपमे, अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि करब तऽ कोना हमरा सभक पाप क्षमा भऽ सकैत अछि? एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम विद्वान सब पवित्र पोथीमे कऽ रहल छथि। पद 5 आ 6 मे पिता और पुतक नाम एके तरहक लागैत अछि। तहन अहाँ असमंजस आ शंकामे पड़ि सकलहुँ हेँ, नहि पड़ब। यहो याकीमक आ सब टा आजक वृत्तान्तक अछि जे हम मिलैत अछि, जे इतिहासक पोथीमे लिखैत अछि। निदान यहोयाकीम अपन पुरखाक संगे सुति गेलाह आर हुनक पुत यहोयाकीन हुनका स्थान पर राजा भेलाह। एक बेर ध्यान दियौक, हम एहि पदक आर पढ़ि रहल छी कि यहोयाकीमक और सबटा काजक वृत्तान्तक एहिठाम बतायल गेल अछि। निदान यहोयाकीम अपन पुरखाक संगे सुति गेलाह आर हुनक पुत यहोयाकीन हुनका स्थान पर राजा भेलाह। एहिठाम मो आर नो के फरक अछि। पहिल बेर जिनक नामक हमरा लोकनि देखैत छी हुनक नाम रहनि यहोयाकीम आ दोसर नामक जे हमरा लोकनि देखैत छी जे हुनका स्थान पर राजा बनैत छथि हुनक पूत छलाह, हुनक नाम रहनि यहोयाकीन। 9 एहि तरह हमरा लोकनि कहियो कहियो असमंजसमे पड़ि सकैत छी, तैं हम एहि तरहसँ स्पष्ट अहाँक सन्मुखमे कऽ रहलहुँ हेँ। हमर मित्रवर, पिता परमेश्वरक ओहि महान ज्ञानक कारणे पवित्र पोथी बाइबिल सम्पूर्ण मनुख जाति के उद्धारक लेल एकटा मात्र बाट अछि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ पिता अहाँसँ प्रेम राखैत छथि, तैं हम एहि तरहक बात अहाँसँ बाजि रहल छी। एहिठाम पिता आ पुतक नाम एके समान लागैत अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पिता आ पुत दोनो एके छथि। एहिठाम ई बात इशारा करैत अछि प्रभु यीशु मसीहके दिस, किएक तऽ प्रभु यीशु मसीह आ पिता दुनू एके छथि। मुदा एहिठाम अयलाक कारणे, अर्थात संसारमे अयलाक कारणे, एहि तरहक अन्तर हुनका दुनूक मध्यमे भऽ जाइत छनि। एहि बातसँ केओ असमंजसमे पड़ि सकैत छथि। यहोयाकीन राज और यहोयाकीनक राजक विषयमे 8 पदसँ लऽ कऽ 17 पद धरि अहाँ देख सकैत छी। ओतऽ एहि तरहक व्यक्ति कयल गेल छैक। प्रभु इसराइली सभक ओहिठामक भूमि पर एहि द्वारा अधिकार देने रहैत, किएक तऽ ओ सब परमेश्वरक आज्ञाकारितामे रहैत। अहाँ जाहि तरहक तहन दोसर ठाम जा सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक किछु डेराबैवला लोक जे सब पिता परमेश्वरसँ डेरा रहल छथि। आजुक सन्दर्भमे ई बात सेहो बड नीक होइत जँ हमरो सब प्रभु परमेश्वरसँ डेराबी। हुनका कालमे बेबीलोनक राजा नबूकत नसरक कर्मचारी यरूशलेमक ऊपर चढ़ाई कऽ देलनि आ नगरीक ऊपर एहिठाम घेर लैत छथि। आर जहन बेबीलोनक राजा नबूकत नसरक कर्मचारी नगरीके घेरने रहैत, तहन ओ स्वयं ओहिठाम आबि गेलाह। और यहूदाक राजा यहोयाकीन अपन माता और कर्मचारी हाकिम और खोजाक संग लऽ कऽ बेबीलोनक राजाक लगमे गेलाह। और बेबीलोनक राजा अपन राजाक 8म बरखमे ओकरा पकड़ि लेलखिन। दोसर राजाक पोथी तकर 24 अध्याय 10 पदसँ लऽ कऽ 12 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहूँ एहि बातक पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। एहि तरह परमेश्वरक वचन बताबैत अछि कि हमरा लोकनि अपन करनीक कारणे भोगैत छी, मुदा दोख हमरा सब परमेश्वरक ऊपर लगाबैत छी। एहिठाम राजा समेत ओ सब बंधुआईक लेल पकड़ावल गेलाह। ई घटना ईस्वी पूर्व 605 बरख में घटल रहैक। पवित्र पोथीक विद्वान सब एहि बातक गणना कऽ कऽ बताबैत छथि कि ई घटना ईस्वी पूर्व 605 बरख पहिने घटल रहैक। एहि बातक प्रमाणिकता एहिठाम होइत अछि। सदिकियाक राज। सिदिकियाक राजक विषयमे 17 पदसँ लऽ कऽ 19 पदमे बतायल गेल अछि। हमर भाय बहिन, आब जे केओ परमेश्वरक बातक नहि मानत तऽ हुनका तऽ भोगैए पड़तनि। आब बेबीलोनक राजा हुनका स्थान पर हुनक चाचा मंतनियाहके राजा नियुक्त कयलाह और हुनक नाम बदलि कऽ सिदिकियाह राखि देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओतऽ के नाम राखि देलखिन जाहिसँ ओ नाम इसराइलीके नामक जकाँ लागैके, किएक तऽ जे नाम हुनक पहिनक रहनि ओ नाम इसराइली नामक जकाँ नहि लागैत अछि, तेँ ओ हुनक नामक एहिठाम परिवर्तित कऽ देलनि आ हुनक नाम सिदिकिया राखि देलखिन। एहि बातक अहाँ 24 अध्याय के 17 पदमे देख सकैत छी। परमेश्वरक पवित्र वचन हमरा सभक पवित्र रहबाक शिक्षा दैत अछि। जाहि कालमे सिदिकिया राज करैत छलाह ओ 21 बरखक रहथि और यरूशलेम पर 11 बरख धरि राज करैत रहलाह। एहिठाम हमरा सब राजाक नामक बदलैत देखैत छी आर कथा बड स्पष्ट भऽ जाइत अछि। यरूशलेम नगरीक पतन तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी 24 अध्याय के 20 पद में, किएक तऽ प्रभुक प्रकोपक कारणे यरूशलेम और यहूदाक एहन दशा भऽ गेलैक जाहिसँ अंतमे ओ तकरा अपन नजरिसँ दूर कऽ देलनि। हमर भाय बहिन, देखियौ परमेश्वर कतेक दुखित भऽ गेलाह जे यरूशलेमके अपन नजरिसँ ओ दूर कऽ देलनि, किएक तऽ ओहिठामक लोक अर्थात इसराइली लोक परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन करैमे खूब कहियो कि मोन लगा कऽ ओ सब परमेश्वरक आज्ञाके उल्लंघन करैत रहत, जे कतेक खराब बात रहैक। हमर भाय बहिन, जे बात प्रभुके पसन्द नहि अछि मुदा हमरा सब हठी भऽ कऽ वएह बात करैत छी जकरा परमेश्वर पसन्द नहि करैत छथि। अध्याय 25 आरम्भ एहिठाम होइत अछि। राजाक पंक्ति कम अहाँके बता देब, और सिदिकिया बेबीलोनक राजाक संगे बलवा कयलथि। हुनक राजाक 9 बरखक 10 मासक 10 रोज बेबीलोनक राजा नबूकदनेस्सर अपन पूरा सेनाक लऽ कऽ यरूशलेम पर चढ़ाई कयलथि और हुनका लग छावनी के तकरा चारू दिस परकोटा बनौलखिन आर नगर सदिकिया राजा के 11 बरख धरि ओतऽ घेरल रहलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि आर नगर सदिकिया राजा के 11 बरख धरि घेरल रहलैक। हमर मित्रवर, हमरा सब कहियो कहियो अपना जिंदगी के तकलीफ में घेरा जाइत छी। मान लियौ अहाँके जिंदगी में कोनो तरहक तकलीफ आबि गेल, कोनो तरहक कष्ट आबि गेल, एकर मतलब तऽ ई नहि अछि कि अहाँ परमेश्वरक बिसरा देबैक बा परमेश्वर अहाँके बिसरा देने छथि। पवित्र पोथी बाइबिलक विद्वान एहि बातक कहैत छथिन कि एहि तरहक मनोभाव, एहि तरहक चिंतन अहाँ कहियो नहि करब कि परमेश्वर अहाँके बिसरा देने छथि। हमर भाय बहिन, परमेश्वर कहियो अहाँके नहि बिसरौता, किएक तऽ ओ अहाँसँ प्रेम राखैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी 25 अध्याय के 1 आ 2 पद में कि ओहिठामक जे दशा रहैक ओ ओतेक नीक अखन नहि रहैक जतेक नीक बहुत पहिनहिए छलैक। मुदा एहि दशाके लेल इसराइलीके राजा सब दोखी छथि, परमेश्वरक दोख एहिमे नहि छनि, एको रत्ती नहि छनि। किएक तऽ प्रभु परमेश्वर मनुख जातिके कोनो परिस्थितिमे तकलीफ देबऽ नहि चाहै छथिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे यरूशलेमक पतनक ई आरम्भ मात्र छल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यरूशलेमक पतनक आरम्भ भऽ जाइत अछि। पद 8 और पद 9 में यरूशलेमक अंतक विषय में बखान मिलैत अछि। ओ प्रभुक भवन आर राजभवन आर यरूशलेमक समस्त भवनक अर्थात प्रत्येक पैघ घरक आगि लगा कऽ फूंक देलनि। एहि बातक अहाँ नवम पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एक बेर आर हमरा संगे देखियौक। ओ प्रभुक भवनक आ राजभवनक और यरूशलेमक समस्त भवनक, अर्थात प्रत्येक पैघ घरक आगि लगा कऽ फूकि देलनि। एहि बातक अहाँ नवम पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक क्रोध यरूशलेमक ऊपर सेहो भड़कलैक, किएक तऽ ओहिठामक लोक पिता परमेश्वरक महिमाके नहि बुझलखिन आ नहि चिन्हलखिन आ तकर आदर सेहो नहि करलखिन। कि बेबीलोनक राजा नबूकत नसरक पाँचम बरखमे पाँचम मासमे एहि तरहक घटना घटल रहैक। जेना हमरा लोकनि आरम्भेमे देखैत छी कि ईस्वी पूर्व 605 ईस्वीमे यरूशलेमके अन्तके आरम्भ भऽ जाइत अछि। अर्थात यरूशलेमक जे उदारता रहैक, यरूशलेमक जे महानता रहैक, यरूशलेमक जे सुन्दरता रहैक, यरूशलेमक जे प्रसिद्धि रहैक, यरूशलेमक जे सामर्थ्य रहैक, ओहि सबटाके हमरा लोकनि शनैः शनैः खसैत देखैत छी, कमजोर होइत देखैत छी। कारण छल ओहिठामक लोकक पाप। हमर भाई बहिन, जहन हमरा सब खूब दिल लगा कऽ पाप करब तऽ परमेश्वर सेहो खूब दिल लगा कऽ हमरा सभक दंड देता, एहिमे सेहो संदेह नहि थिक। 25 अध्याय के 22 पद में एक राजाक लुप्त होयबाक कथा के हमरा सब देखै छी आ बचल लोक गुलाम बनि कऽ बेबीलोन जाइत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि इसराइली सब पुनः एक बेर आर बंधुआई में आ गुलामी में चलि जाइत छथि। हमर भाई बहिन, परमेश्वरक के चुनल प्रजा एहि तरहक परिस्थिति में फंसैत छथि, ई सुनि कऽ हमरो बड़ दुख होइए, किएक तऽ परमेश्वरक प्रजा एहि बातक नहि बुझलखिन। एहिसँ पहिने कि हमरा सब आर आगाँ बढ़ी, हम चाहैत छी कि अहाँके किछु मुख्य मुख्य बातक बता दियैक। एहि अध्यायके और एहि पोथीक अध्ययन समाप्तिक दिस हमरा लोकनि बढ़ि रहल छी, मुदा राजाक पंक्तिक विषयमे, अर्थात राजाके वृत्तान्तक विषयमे कनिक अहाँ हमरा संगे ध्यान दियौक। जँ अहाँक लग कागज कलम थिक तऽ अहाँ कनि लिख लिअ। हमरा लोकनि एहि तरहे ओतऽ के राजाके देख सकै छी। संयुक्त राज्य आ राजाके प्रथम पंक्ति आ प्रथम कढ़ीमे ई सब लोग छलाह: साउल, दाऊद आ सुलेमान। ध्यान दियौक, साउल, दाऊद आ सुलेमान। तकरा बाद हाँ, विभाजित राजाके विषयमे हमरा लोकनि देख सकै छी एहि तरहे। तकरा अहाँ इसराइल आ यहूदाके रूपमे बाँटि सकैत छी, किएक तऽ जहन राज्य विभाजित भऽ गेलैक तहन ओ दू भागमे भऽ गेलैक। एक भागक नाम यहूदा आ दोसर भागक नाम इसराइल भऽ गेलैक। एहिठाम हमरा लोकनि योराबामक राजाक विषयमे देखैत छी जे 12 बरख धरि, अर्थात 12 आ 10, 22 बरख धरि ओतऽ राज कयने छलाह। आ यहूदा हमरा लोकनि देखै छी कि रहो बाआम 17 बरख धरि आ तकरा बाद अबियाम 3 बरख धरि ओतऽक राज कयने छलाह। आउ आर किछु राजाक विषयमे हम अहाँके बता दैत छी। जे अहाँ कागज कलम राखने छी कि नहि? जँ नहि राखने छी तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ सुनियौ। जँ राखने छी तऽ बड़ बढ़िआँ, लिख लिअ, किएक तऽ हम अखन लिखा रहल छी। इसराइल क्रमशः एहि तरह बढ़ैत अछि: यरोबाम, तकरा बाद नादाब 2 बरख धरि, यासा 24 बरख धरि, एला 2 बरख धरि, जिर्मी 7 बरख धरि, इसराइल ओप्री आर 12 बरख धरि, अहाब 22 बरख धरि। इसराइलक एहिठाम दृष्ट राजाक रूपमे हमरा लोकनि देखैत छी। उजियाह 2 बरख धरि, योराम क्रमशः एहू 28 बरख धरि। तहन एहि दिस आउ, यहूदाक दिस, आशा 41 बरख धरि। तहन यहूदाक दिस आउ, आशा यहोशापात 25 बरख धरि, अहोराम 8 बरख धरि, आर तकरा बादमे आहाजियाह 1 बरख धरि, आ तकरा बादमे अतल्याह 7 बरख धरि। एहि तरह हमरा लोकनि राजाके क्रमबद्ध रूपमे देख रहल छी, तकरा अहूँ देखियौक। इसराइलक दिस एक बेर आर नजर फेरियौक। येहू क्रमशः बढ़ैत छथि। यहो याहाज 17 बरख धरि, यहो आस 16 बरख धरि, यरोबाम द्वितीय 41 बरख धरि, जकरियाह 7 बरख धरि। तकरा बाद योआशक हमरा लोकनि देखैत छी जे 29 बरख धरि राज करैत छथिन। तकरा बादमे अर्जिया 52 बरख धरि राज करैत छथि। यहूदा के दिस कनिक ध्यान दियौ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सिदिकिया 11 बरख धरि यहूदा प्रदेशक अंतिम राजा भेलाह। कनि ध्यान दियौ, सिदिकिया 11 बरख धरि यहूदा प्रदेशक के अंतिम राजा ओ भेलाह। एहि तरह विद्वान सब एना कऽ राजाके बाँटैत छथि। तथापि एहिठाम मनुख जातिके वृत्तान्तक हमरा लोकनि देखैत छी। आब हमरा लोकनि आजुक अध्ययनक जे बात मुख्य बात अछि जे परमेश्वर हमरा सभक बता रहल छथि कि जौं अहाँ हुनका शरणमे नहि रहब, अर्थात जौं अहाँ परमेश्वरके भक्तिमे बनल नहि रहब, तऽ एहि तरहक बात अहाँक जिंदगीमे भऽ सकैत अछि। किएक तऽ इसराइली सब जहन परमेश्वरक बिसरा देलनि, इसराइली सब जहन परमेश्वरक संगतिसँ दूर भऽ गेलाह, इसराइली सब जहन बाचाक पोथीक आदर करनाइ बिसरा देलखिन, इसराइली सब जहन ओतऽ ऊँच स्थान पर वेदी बनौनाइ आरम्भ कऽ देलनि, ओतऽ चढ़ि कऽ जे प्रभुके पसन्द नहि रहनि ओतऽ जा कऽ होम बलि चढ़ाबऽ लागलखिन आ धूप जराबऽ लागलखिन, जे प्रभुके कोनो परिस्थितिमे पसन्द नहि रहनि, तहन हुनक राज बड गड़बड़ भऽ गेलैक, अर्थात परमेश्वरक नजरिसँ ओ सब खसि पड़लाह। हमर भाय बहिन, हमरो सब परमेश्वरक नजरसँ खसि सकैत छी जँ हमरा सब हुनकामे नहि बनल रहब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक राज बड गंभीरताके साथ बढ़ैत अछि। आब आजुक अध्ययनक हमरा लोकनि समाप्तिक दिस छी। हमरा अध्ययन समाप्त करैके आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हम प्रार्थना करैत छी कि जेना अहाँ सब पाथी लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह के नेह सैद घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।